आब जे भेलै से भेलै, आब तऽ जीवन चलाबऽ पड़लै ने। बुझियौ एहि एरियाके, एहि गाँवके हगना मालिक राजा है, भगवान है। जते गरीब दुखिया है सबके मदद करी, अहूँके मदद करत। अपन दिन दुनिया चलायब, की करब? ये बौआ, देखबे करै छी कते बड़का दुख हमरा पर पड़ि गेलै। अब कथी करबै, भगवान के इहे लिखल छलै। लेकिन हगना मालिक ना जकरा सर पर हाथ धऽ दे है, बुझियौ जिंदगी भरि ओकरा दुख तकलीफ कहियो नहीं होई। ये बौआ हे, हमरा कोनो चीज के लोभ नहीं है, खाली कनिको मनिको पैसा जे मंगा देती ने तऽ हमर घर खर्चा चलतै। अहाँके पैसो देत आ जिंदगी भर अहाँके राशन पानी के जिम्मा लऽ लेत। चलू। मन तो होइए केकरो में नौकरी रहि जैती। बाबूजी तूने मेरी कदर न जानी। की बात, बड़ खुश छी आइ? बेटा को तूने कभी बेटा न माने, तू तो समझे नौकरानी। सार के तोरा जब हम बेटा ने मानती, नौकर समझती हो तो तोरा खेत में काम करबैती हो ने। बाबू, एगो बात कहिया? कथी? 10,000 रुपया दाना काम है। कथी करबी 10,000 रुपया लेके? बाजार पर जाइ छी, लाबऽ न गुड़। कहिया? लाबऽ न। खाना खेली? हाँ। हैं? हाँ। तऽ भऽ गेलै ने। त खो न ठा कनका हे। कथी? चौक पर काम छै, लाबऽ न ढौआ। पान खाइ छी? नहि। गुटखा खाइ छी? नहि। दारू पियै छी? नहि। खैनी खाइ छी? नहि। हाँ। सिगरेट पियै छी? देखी तऽ। तब तब पैसा कोन काम हो आय? जब तक घर में खेनाइ पिनाइ लत्ता कपड़ा सब चीज मिलते तो तू पैसा लगे की करबही? बाऊ, 5,000 दादा, 5,000 दादा। देखी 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 ना, देखी ना भौजी, यै भौजी। कथी भेलै? देखियौ ने, रहुआ नहि दैया, हमरा मारैया। तऽ पाइ लऽ कऽ अहाँ कथी करबै? लोक के खियाएब? अहूँ ओकरे पक्ष में छी? तऽ खाय पिए ला देबे देखना करियौ। के भोचनिया छी, अहाँके ढौआ दैया तऽ बड़ नीक, हम बेटा नहि छियै? आखि के बढ़िया बात कहू तो तू हाँ। गाय हाँ। आय साक्षात सब चीज मिलबे करे हो, हर एक महीना में नया नया ओढ़नी चेंज होए हो, तब की चाही तोरा? ई बेस्ट किला कई दिन भेलैया? 7 दिन बाद भेलै। तब सार के ये कथी छै हैं? जा, यह धान में आगि लागि जाए। पपनी में 1 रुपया नहीं सटके के चाही सार के, खौआ पकौआ है। से तऽ है, पढ़बो लिखबो नहीं कैलकै आ खाली घूमित रहै छै छौड़ा सब जरे। पढ़बै लिखबै ला, पढ़बै ला सार थोड़ा ओढ़नी ओढ़ के नहीं ला चल। मालिक। घास कट। प्रणाम। प्रणाम। गोर लगै छी का। खुशी रह, खुशी। हाँ, हाँ, की हाल? बढ़िया है घर। बैसू ना अपने। हाँ, तो हम वैसे कोन काम हो, कहो अपने सब। देखबे करै छियै एहि महिला के। देखै छी। हाँ, विधवा है, घरवाला मरि गेलै। अच्छा। घर में अकेले, नहीं साउस न ससुर, कुछो नहीं। जीवन केना चलते? एक नजर अपने देख दियौ। ठीक है, देख देबै की, एहिमे कोन बात है। मालिक। हाँ। आब गाँव समाज के यही छियै, कनी मनी मदद करू ने। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, हम मदद तऽ करबे करबे। कन्या। हाँ। कनी मनी लाबऽ पैसा। अहाँ साक्षात भगवान छी। भगवान रहिती तऽ हम अइया रहितियै, कतऽ कतऽ कुछो जे रहितियै। होइ है तऽ हमरा सबके राजा के भगवान के याद नहीं करै छी, अपनही के याद करै छी। काल्हि के दिन में बाबू जे नेता बनती तऽ सब गोरे वोट देबी कि ना? एहन बात करै छी, जान दिए ला तैयार रहबे हमेशा, खाली एक इशारा करू। जे हेतै से एहि पैसा लऽ के करिहे। होतै। गै माय, गै माय, ओते ओते रुपैआ दैया, हम बेटा छियै कि नौकर छियै, पते नहि चलैया। टेंशन नहीं है पैसा के, जब भी तो जरूरत पड़ता एक बार हमरा घरे चलि आबी। बस। गोर लगै छै। हँ? और रुपया हमरा दऽ दो। ए यौ छोटका मालिक, अहाँ केला गोर लगै छी? कैला गोर लगै छी? रुका है, खबरदार। कथी खबर? तू हमरा देबे ने केला, ओकरा दऽ देल हो। ओकरा विपत पड़ले तब देले, आ तोरा कोन विपत पड़लो बा आय? पढ़ कहैया तऽ नहि पढ़ै छियै, पाइ मंगै छी तऽ केना देत? हाँ, बूढ़ो बूढ़ तक पढ़िए कहानी। अच्छा जा, सब जाओ, कोनो काम पड़ते तऽ चलि आयब। होतै होतै। ए खुशी। देखी तऽ, छोटका मालिक के गोर लगबे नहि केलकै, कोनो वैल्यूए नहीं है छोटका मालिक के। बाप रे, अभी बड़का मालिक जिंदे त छोटका मालिक के कौन वैल्यू रहत रे? आ आ तोरो से बड़का मालिक के विदेश में कमाए से ओकरा वैल्यू नहीं, आ तोरा वैल्यू बस हो। हमरा जे जे पाँच पाइ नहि दैया, दोसर के ओते ओते बटै। तार के तू जो न कतो भैया का रह ना, घर में रही सब साथ टेंशन देत रहल। बेसी नहि भऽ गेलै बाबू, बड्ड मारै छियै। मारते तब न अकल ठिकाना पौतै हैं, कि तोरे जगह छोड़ दे बहलोल। चाह पीतै? कैला आते गर्मी में केना चाह पीऊ हैं, मरे के या? पानि लबै छी। ठीक है, लाब, ठंडा लबिय। कतऽ ही मालिक के घर देखनी ही नहीं छी। उहे तऽ बात है, घरे। नहि देखने छी, लेकिन नाम बड़ सुनने छियै। कहाँ हगना मालिक नहि सबके दान पुण्य करैयो। अगर एक बाजी जब भेट लेबै ना तऽ कुछ तऽ कुछ मदद करबे करती मालिक। से तऽ हेबे करी, करती नहि। लेकिन कोन घर है गाँव में? सुनू ना। की काम? हगना मालिक के घर देखने छियै? हाँ। हगना मालिक के? हाँ। बाप रे, हमरे घर के बगल में है। हाँ। कौन काम है? उ गरीब के बच्चा और के छोट छोट बच्चा सबके पढ़बी छी की फ्री में। हाँ, तो मदद चाहिए। हाँ, डोनेशन चाहिए उ मालिक से। ए चलू चलू, बाप रे बा नहीं पूछू कत कत के लोग अभी से। हाँ, बड नाम सुनने छी ताहि दुआरे। भगवान ओकरा एते दऽ देने है कि ना जे दाने पुण्य करते रहे हरदम। भगवान करे हमरो सबके कनी हेल्प मिल जेतै तऽ हेल्प बहुते। करते, सबके हेल्प कर, यहाँ के अकेला नहीं कर। काका काका आओ आओ, आओ। के है? काका कतऽ गेल? घर में आराम करी है। बजाउ ना, कनी काम है। बाबूजी, बाबूजी। हाँ कहिया। आ देखथिन ना के सब आयल है। आबन। हाँ। नमस्ते मालिक। नमस्ते नमस्ते। की काम है? कहलिए ई सब आयल है वही गांव से, बुझलिए? ई पड़ोसिया गांव नहीं है। हाँ। एहिमे स्कूल में छोट छोट बच्चा सबके पढ़े गरीब बच्चा और के फ्री पढ़ाई करबे छियै, ताहि के लागी कनिका अहाँ से मदद मिल जेतै तऽ ठीक रहितै। अच्छा से बात है, कोनो बात नहीं, बढ़िया काम करे छै तऽ हमहूँ मदद करबै की। से तऽ बहुते नाम चर्चा अहाँके सुनने हाँ, छलियै। भन्ने आबि गेल हँ। नाम के चर्चा है पापा बाबा? मैडम है। हे नमस्कार। नमस्कार। कैला एली हमरा घरे? हमर बाप पढ़ल लिखल है, हम पढ़बे नहीं करै छी, आप कैला एलियै? छोट छोट बच्चा के पढ़बी फंड मांगल है स्कूल के लागी। मदद चाहिए, मदद। पैसा? कुछ पैसा। हाँ तऽ सत्य भीख मंगा सब तोरा सबके नौकरी दे रहो हमर बाप, ताक ताक के ला हमरा बाप से ढोगा चुस के लऽ। ए सार चुप ले की उठियो। हम तऽ चुपे छी। मालिक केना बजली? कौआ भेल भरारी तऽ गुहे गुह टार, यहाँ यहाँ भरारी रहते ए! तऽ भीख मंगायती। दिमाग नहीं, पढ़े टाइम स्कूल भेज छली ने तऽ चलि जाइ छलै कतऽ कतऽ पुलै लए। आ के अहाँके बेटा है? नहीं बेटी छियै बेटी। नहीं लच्चा ओहने लगी है ताहि दुआरे। मरब धो छौ अखन ते हम। ए ए मैडम तमीज से बात कर, मैडम सब है। काका। हाँ तऽ एकरा सबके भत ये कन्या। हाँ। लके आब। देखी ना खबरी लाल है हमर भौजाई, हमर बाप कहते ढौआ लभी पट दबर जेते पेट में से खोल के ल जेते। आइ हो ते जे फुराई है पढ़ लिख के इंजीनियर डॉक्टर बनता कि घर में कमर लचकबै छा हैं? गरदस्सा लिखाई हो बौआ, गरदस्सा लिखाई हो तोर। बौआ एक छ जमा 1 लाख। ए बहुते बहुते धन्यवाद अहाँके। हे बाबूजी के नाम लिख देबै ट्रस्ट में जे देलकै एते दान वो कलकै। तऽ लिख देबै, ओ हाँ। घर में मारे चर्चा है। देखलिए यहाँ के कहली कहियो काका केकरो खाली नहीं जाय दे है। अबे हमरा लग जते आगा आदमी एलेगा सबके हम पैसा दके सबके देलहो ग, आ हमरा अकेले नहीं देलहो ग। ओकरा 1 लाख देलहो तऽ हमरा 10,000 लाबे न। तार तोरा कोन एहन विपद पड़ि गेल से दियौ। बौआ तू सब जा, कोनो जे काम पड़तै ने तऽ फेनो आबिह। नमस्कार। हाँ, नमस्कार। देखिए हमरा कहना में बजर गिर पड़लै या सारा धुआ तेहने के उठा के लेबे करी।